जहिया से जे बियाह भेल गई चनुर्रा से तहिया से दिन रात खटपट खटपट। कहियो चार दालि दालि घटि जाए कखन तऽ की कभियो की। आइ आइ आबऽ दै छियै, आइ तऽ ओने तऽ चाउर दालि घटले आ देखै छी हमरा सब कोन काम करा ले। आइ मर्दवा के बिना विदेश पठेले आइ छोड़बै नहि। अखन तक नहि आयल चंद्रा, देखै छी एकरा हम कखन औता। आइ देखबै छी छिपले आ छोली में बैठा आइला मन लगल। जनकपुर वाली छै कई बाहर गेलै, देखबे नहि करै छियै जनाना के। सही लाली बुझाइ देखबै छै एकरा। आइ हैया छी याथी टेढ़ कऽ के देखिया बजै छै याथी। टेढ़ नहि बाजू तऽ घर में चाउर दाल नहीं है, जाय चाय पियला लाज नहीं पीछ। घर में चाउर दाल ना है? ना। की भऽ गेलै सब चाउर दाल चोर लगलै? कहिया के चाउर दाल, कत्ता के चाउर दाल, कोन चाउर दाल? आ उ चाउर चाउर छलै से भेट गेलै। कोन चाउर? आ उ ससुराल छै जे दू पचरी ला ले ये। मुंह में लाज नहीं लगी हो मुझे उसा तो लाज लगा दो लोग कनी एकरा कहा ना हमरा से उस लगती नहीं रहा से चाउर दाल होतै तब हम कहना को हमर बाप बदरला से बियाह के करा देलकै या कमा के खियाबो सकिया त कहीं नहीं होते आशीर्वाद दे हमरा नहीं निमन लगैया की 24 घंटा मुंह से आशीर्वादे निकले छै। कोई फुट्टा जुवंडा मरकी वाला टुनकी ई आशीर्वाद बाप माता सिखा देले हो। आशीर्वाद मिलते रहतै मतलब जाओ विदेश कमा। खाना खाना भेलैया? खायब कनी जायब कनी चौक पर कनी मीटिंग है की? खाना नहीं भेलैया? हाँ धिपले बना देने छै तब तक खाते मुझो से टुनकी वाला। खाना नहीं भेलैया? खाना नहीं छै धिपले देबै तब तक खाते मुंह पर साइट देबै। रौ हमरा तो कुछ नहीं पुराइया तो हम महीना जाओ राजनीतिक में। राजनीति में घर सम्हारे ए घर नहीं सम्हारे छियै। एहि बाजी देख लियै वार्ड अध्यक्ष में हमरे जीतते। हाँ सरकार हमर गिर पड़ले एकर मतलब हमर नेता से वैल्यू हटि गेल। हाँ आइ तक एकटा घर के भी सम्हार सकल किया आ ई जे देश सम्हार भाषण तासन छोड़ला ना खाए ला कतू है त जाब कनी मीटिंग में। घर में कथो नहीं खाइला सुन लो कान खोल कर। नहीं नहीं तब भूखले रहो। भूखले के रहते जाओ विदेश कमा के लाभो तब देबे क के खाइला। अब जाओ हम विदेश। हाँ कत कत लोग सब कत जाए मलेशिया जाओ कतार जाओ दुबई जाओ कत जाते। अब केना चल जाबे कतार मलेशिया उड़ के? नहीं केना जाते पासपोर्ट बना लू। हाँ। पासपोर्ट बना के पासपोर्ट लगा दे वीसा चल आते उड़ के चल जाए। केहन पागल है वीसा। हाँ पागल। हेलो हेलो बाप रे बाप मर्दवा हमरा माथा खा गेल। ए जाय के नहीं मन है त 12 बहाना 13 ना नहीं कर। जे वीसा वीसा जे करै छै वीसा त देखी त एको गो पासपोर्ट है या सब चीज चल जतै सोझे वीसा। रमुठा सा टर्की वाला चार पैसा तोरा वीसा चल जतौ हैं? हाँ हाँ विदेश जाए लागी तोरा वीसा चाहिए। हाँ, हैं? हाँ। आ तोरा नहीं जेबे होता तो चल जो तू पंजाब जो हसाम जो चल जाओ तो कमाई। दिल्ली पंजाब असम। हाँ सुन कथी ये अरुण मार साहब ना वो ट्रैक्टर लेलकै है तो ओकरे में हम विचार के लिए 5-7 दिन काम करबै आ देखिए किनके दिन में गुरुजी बन जाबे। आ से गुरुजी चलबे सबके कह दे नमस्ते गुरुजी। नमस्ते गुरुजी। नहीं। बुझाओ सकर पुट्टा अखन तक ला साइकिल के तू नहीं बोलेगा ड्राइवर तो तू मोटरसाइकिल आ तू ट्रैक्टर पर चल गेले। बाप रे बाप हमरा तो जिया नहीं दे ठीके कहै छै जे सगही सिपाही बियाही पपियाही आ सगही। कथी बजली यार? कथी कहलियो जे सुन ना कथी 5-10 दिन के बात है 10 दिन में हम सीख लेबै गुरुजी बन जाबै। त ई 10 दिन बाद हमरा नैहरा से लऽ कऽ हम जाइ छी। कत कत जाइ छै? नैहरा। नैहरा। मत आयल। ना सुन ना तो कौन ठिकाना हो भाई जमाना खराब है नैहरा चल जाते हैं एक तक की दुनू चूल्ही जार के बियाह कैली आ तहु में चल जाते हमरा बुझाई है कथी पर मनाय है जय चनुर्रा पे जाते फिर घूर के सुन। सुन ना। कथी? 10 दिन लागी नहीं के ना, तो टेंशन नहीं ना राख। आब आ नहीं तो काल्हे से हम जाइ छियै जौन में। हे भेलै, हम राजनीतिक छोड़ देबै, जो हम जाब जौन में काम करबै। जौन में नहीं, विदेश जाओ। विदेश? हाँ। आ नहीं जेबै तब? केना नहीं जाए, देखै छी हम। बेसी हमरा टेढ़ी नहीं देखो। हाँ हाँ। नहीं तो हमहूँ मर्दावा छियै से कह दै छियै, देखै छियै लाठी। तऽ हम जनकपुर के छियै। आँय? देखै छी केना नहीं जाए है। ए, तोरा डर लगै छौ कि नहीं लगै छौ? ए कथी के डर? नहीं लगै छौ एकर? नहीं नहीं। देखबी तो? हाँ देखबै, देखाबू तऽ। की एकरा से लड़ू? हो भाई हो, एक बाजी झंझट कैली, टिकिए उखाड़ि लेलक। ओहि दिन से हम नहीं बात करै छी। मुँहे से डरेली तऽ डरा गेल तऽ डरा गेल, नहीं तऽ सुटू फुटू गायब। जमाना खराब है, बड़ ही लगै छौ। जकरा घर फूटै छै तकरा नहि बुझाइ छै। सुन ना। कथी? कथी कहै छै तऽ तू ही कह। ई चुपचाप कमाए जाओ हम पंजाब। पंजाब? हाँ, विदेश नहीं तो। जाओ। हाँ। भगवान हमरा जिते जिंदगी मौकत केला नहीं तो ऐसे बढ़िया कुमारे रहे छी। अब जाओ बुढ़ारी में विदेश। बुढ़ारी में घिउढारी करब आ विदेश नहीं जाइब? हमरा नहीं होते, आशीर्वाद देना हमरा भगवान पिता जाए। 24 घंटा मुंह से आशीर्वाद है। हे छठी मैया, कते आशीर्वाद दियाबै छै। तऽ कथी कहै छै हमरा से कह। जाओ विदेश, और कुछ नहीं जानै छी। विदेश जाओ? हाँ। आ नहीं जेबै तऽ? हम जाइ छी नहिरा। नहीं जो ना। कथी? कहलियै नहीं जो। तऽ जाओ ना विदेश तऽ नहीं जाओ। आँय? ओ बाबू, हमरा तऽ माँ कथी कहै छै, बिलाइ के जे छुछुनर पकड़ा जाइ छै तऽ न खाइले बनै छै न ओगियाइले बनै छै। नहीं जाइ छी ई मौगी भागि जेतै, आ जाइ छी तऽ तैयो हमरा शंका है। कथी भन भनाइ है? नहीं नहीं, कहली जाइ छी ओ। जाओ। जाइ छी, पहिने चलि जाउ। जाइ छी, बट खर्चा रहू कहिया। सुन ना। कथी? ला बट खर्चा ला। ओ भाई, बड़ दुख है जिंदगी में। ऐसे बढ़िया ब्याहे नहीं करती की पता। ई लो। ई कथी है? खजुरिया है, कथी है? एहिमे अच्छा एते खजुरिया ससुराल जाइ छै सनेश लऽ कऽ। हे भगवान। आँय? कपड़ा है आ एहिमे खाए लागी बट खर्चा है। बड खर्चा? हाँ, जाओ। एकर एकर मतलब पहले ही से नियम अथी बना लेले छलियै। अच्छा जो। जल्दी जाओ। सुने ना, ए गए, हमरा नहीं जाए के मन। तोर फुट्टा, तू जाइबे कि नहीं जाइबे हमरा लसा? भगवान, मर्दावा कैला ये कैला करै छी? चुप ना। कना हमरा जो। हे भगवान, ये कैला कनाया? चुप ना। कनाया। चुप ना, चुप ना। कैला कनाया, कहू ना। पित्त ठंडल। कैला कौन छी पहिले कहू ना। सुन ना, पित्त ठंडल। पहिले चुप। चुप छी, पित्त ठंडल। हाँ। तब नहीं जाओ। रे कही बचवन का नहीं जाब, नहीं जाबू तो तू रह घर में, हम गेलू बाहर। नहीं माना वाला है। जाय छौ नहिरा। नहीं, नहीं जो, हम जाइ छियौ घर, लेकिन एगो बात कहै छियौ। कथी? जाय ला जाइ छियौ। और सार ढोरबा जतो जतो ओकरा से जे हंसी मजाक कैले नहीं तऽ हमर मोछ नहीं लुकी के पोछ, हम मरद नहीं बरद कहि देलियौ। हे भगवान। बड साहस कलियौ तोहर आशीर्वाद सब, आब नहीं साहस करबो से कहि देलियौ। से संकाल ही करही। जाइ छियौ। जाओ। ओ। की करू, मसुरवा बड़ संकालू ही, कुछो नहीं करै छी, दिन भर तऽ घरे में रहै छी, काम धंधा में ओझराइ। गेतैया गेतैया रे कहीं हो जोन जो एकला मुरा चप्पल धरी छ। सुन ना, कहै छियौ। कथी? मर्दवा फोगला बन गेलै। सुन न, लग में आ न। कथी? ई चप्पल के हाँ। देहरी पर धऽ दियो। कैला? कैला? हाँ। तब न लोग पूछते मर्दवा घरे में है। कर फुट एकर विश्वास नहीं हमरा पर। ये तोरा पता विश्वास हवे, आई दै छी दू चार गो ही जे करे है। हे, हम अहाँ के नहीं कहब परसुआ, हम साँझे भोजन बना के खा के सुति रहब। जाओ अहाँ। से है फटक नहीं खोलिए रात बिरात के से कह देली हम। नहीं खोलबे, जाओ ना। हाँ, हम कहलिए कि जा जा नहीं खोल दे जा। कथी? नहीं जावे तो नहीं करियो नहीं जाबे, नहीं तो नहीं की करू। जा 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 जा। जाओ दे जाओ, हम कह दी छप। बाप रे बाप, नाक में दम दऽ के राखि देलक ई मर्दबा। एक तऽ बाप मतार हमर ई बुढ़वा से बियाह करा देलक ई सोच के कि बड़ धनिक है, लेकिन एकर फुट्टा लोग दारू पी पी के खेत बिरहा दी, चाय पी पी के सब खेत बिरहा देलकै, आ हम जहिना के तहिने। मुदा आब आब चलि गेल चलूरा कतऽ विदेश, और हम हमर तऽ अपन जिंदगी बुझाइ छल पिजरा में छी, और आब बुझाइ महल में छी। मुदा ई मुझौसा के 3 बरस से एनी नहीं आबै, फोन जे करती नहीं कभी नहीं आखै, आ देखै छियै केना आबै। बड़ दिन भऽ गेल जहिया से जे बियाह भेल गऽ, एको दिन नहि गेल छी पड़ोसनी सबके अंगना। आइ जाइ छी कनि घुमि के आबै छी, हमरा घर के कहीं देखैत रहो। जाइ छी। 1.5 बीघा खेत रहे, ये ड्राइवर नीति में सब बेच देल, अपनो खाइ दिया लोगों के खियाबै, ओकरो मन कोनो ठीक नहीं भेलै से बात न। ई मूवी चला के ना मर्दावा केना चलि जाओ विदेश। हम पूछे छियै, हम एते बुड़बक छी? राजनीतिक मोते दिन से वही लड़ा लिया। जाइ छियै घरे घुरि के कहबै कुत्ता काट लेलक। ये 10 दिन गुजर होते मरी बुझे छै मर चला छै हमर बाबू दुबई। ए ई चानी पके के वहिना नहीं उड़ल है, मरता पसिया से उड़ल। बाप रे बाप, आइ बुझाया हमर जिंदगी ए मजे में। आइ बुझाया कड़ा घर से निकल के चिड़िया फरार। बहुत दिन के बाद घूम के अलियै टोल पड़ोसा, अते दिन भऽ गेल छल, आइ मन शांत भेल। फटने मसूरा के पठा देलियै, बहुत नीक काम केलियै हम, है ना? आ वो तऽ ओ कते दिन तक कहै छलियै माछ खाय माछ खाय माछ खाय, तोर फुट्टा सब दिन लगबै छल अगर रोहु माछ, आ कहै छल कि बना दै छलै धऽ दै छलै, आ खाय जे जाइ छली तऽ उ बेमारी वाला चुनकी वाला मुझौसा बदल खसुआ बोलू रोहु माछ बहुत नहीं खाई। देखो आब आब तऽ हमर आब रोहु आ कि बामी आ कि स्वामी सब चलि गेलै, जे से रोहु आ जे से पो। आ देखबी से तऽ हमही खबी ने यौ। आइ जाइ छी बाजार आ ओहे से 1 किलो माछ कीन कऽ लबै आ तैर बगैर के खबै। जाइ छी, घर में काम पड़ल है, मुदा बाजार जाइ। माछ ले माछ। माछ अखने तऽ माछ के नाम लेलियै और अखने माछ वाला चीज बुझाय आइ हमरा नसीब में माछ खाय के लिखल है। देखे छी दूरा पर के ही माछ लगायल। माछ ले माछ, माछ ले माछ। माछे वाला है बुझाय। माछ ले। हाँ गदिया गदिया मर्दवा माछ बेचायले आ धोती धोती ही ओढ़ने कन्या जी खा। ए अहाँ के ओहिसे कोन मतलब है? माछ लेबै? ए तऽ लेबू नहि। कते लेबै? केना दै किलो? अपने किलो को केना दै? किलो दै छियै 500 के। 500 के? हाँ, 500 के। गई दिया के दिया गई, माछ तऽ रहै है पानि में, माछ में केना आगि लागि गेलै? 500 के किलो। से बात सबसे अहाँके कोन मतलब है? अहाँ माछ लेब कि नहि? लेब की, मुदा 500 में नहि। तऽ केना 150 लेब? के किलो दू तब लेब। केना कहलियै ये? 150 के। 150? हाँ। अहाँके तऽ हम मंगनियो में दऽ देब। बुझाइया कि कोई तऽ हमरा ई ठकि तऽ नहि रहल बा, कहियो मंगनियो दऽ देब। देखै छी कनी के है। माछ लेब की की करब से कहू ने। माछ तऽ लेब, मुदा मुदा तुदा कथी? माछ लेब से कहू। गई दाई, ये अहाँ भैया कतऽ गेलै भैया? ये अहाँ चिंता नहीं करू, अहाँ के मुंह पर तऽ 12 बजैया। ए भौजी, से बात सब छोड़ू, पहिले ई कहू भैया, भैया कतऽ गेल है? भैया के चिंता नहीं करू, अहाँ के भैया के तऽ पठा देलियै। केना चिंता नहीं करू? अहाँ कहै छी भैया के चिंता नहीं करू, ओकरा हम बढ़िया से चिन्है छियै, अहाँ चिन्है तऽ होबै नहि होबै। ये अहाँ के भैया के हम विदेश नहीं जाय छलहुँ तऽ पठा देलियै पंजाब कमाइ लए, अहाँ चिंता नहीं करू। ओ ओ चनुरा गेलै पंजाब? और की। हमरा तऽ विश्वास नहीं है भौजी, झूठ बात नहीं बाजू। भैया से हमरा बड़ डर लगे है भौजी। ए एक बेर कथी कहू भौजी, 10 बजे राति में हमरा झाड़ा लागि गेल। हाँ। आ लोटा लऽ के जाइत रही झाड़ा फिर, आ देखबे करै छै मच्छर बुनी के समय। उहे से तऽ। संजोग से भौजी अही घर सामने पहुंचली आ कि हमरा मुंह में एगो मच्छर पड़ि गेल, से जोर से खोखी भऽ गेल भौजी। से केनी से ने केनी से उतर आयल आ धैले थप्पड़ हमर गाल में देलक भौजी। आ कथी कहे रे सार, तोरा हमरे घर लाए तऽ खाली खोखी होय। ये कथी भौजी कहू? हमरा हम चिन्है छी, अहाँ झूठ हे भौजी, झूठो मजाको करै छी तऽ हमरा कहि दू। ए भौजी, हम अहाँके जरे कथू करे ला नहीं एलियै, हमरा खाली सलाइ दऽ दिअ कनिका, हम बीड़ी पी लै छी, अमल जोर ये कऽ देने सुनू छलै ने हमरा। बौआ, अहाँ चिंता नहीं करू, उ चनुरा के साथे ने पठा दिलियै हम कमाइला। नहीं भौजी, तैयो हमरा सलाइ दऽ दू, हम बीड़ी धला लै छी, हम जाइ छी। अरे बा, की के करब आज है? जनकपुर वाली गे कनी केवाड़ी खोले। ई भौजी, ई चनुरा के आवाज है। गे खोले न ले। ए बाबा जी को ले ले हम। भाई ना। हम नहाने ले चलिए, हम तो आ कहे चलिए हमरा सलाइ दऽ दू, सलाइ दऽ दू। ये हम किया देखले लुटकी वाला पैसा देखने परही में अखने हम के छोड़बो। अहाँ कहै छलियै विदेश गेलै विदेश। ओ बाबा, कोन चक्कर में फंस गेली? कथी करू? हम बीड़ियो में पीलियै, कोन चक्कर में फंसा ये देली? चुपू ना। अब पाइ दऽ दै छी। हम कतऽ नुका? भौजी, हमरा तऽ थप्पड़ याद आबै भौजी। ये चुपू ना, सच दू ना कथू हमरा। जल्दी सोचू ने भौजी, हमरा खतम कर पट्टा छौसा, रुको ना, अता भगवान नुका। गे एते लेट कथी ला? अइया बैठो ना। आइए बैठू। हे भगवान, भऽ गेल। तू मरी, हमरा मरबै है। कुछो समझ में नहीं आबै। ऐ बाबा। गे कनी खोले ना गे, अरे बाप रे बाप। एहि पर बैठू। गे ऊपरी से मार सेहो लागि गेल। हमरा हमरा बुझाइया धोतियो नहि खराब भऽ जायत। ये बैठू ना एतऽ, ये वो ना ना बाबा बा उ तनरा से हमरा में सरवा मार ये बे। एना कऽ हां। एना कऽ बैठू। एना रह। आ कपड़ा लता देखते तऽ नहि चिन्ह लेते हो बाबू? हां, ओइ के उपाय करै छी। ई पे उतर। ई पहन लियौ। हां। आइ गे एते लेट कथी ला लगै छौ गे? अरे बाप रे बाप, हमरा धोतिये में बुझाइया मैदान भऽ जायत हौ बाबा। छै ललै। गे खोले ना गे, अरे बाप रे बाप। फुट्टा कते टाइम लगबै बताइए। छै? अरे बाप रे बाप। ये जल्दी पेरहू ना। तऽ हम तऽ पहनते तऽ छी हो बाबू, सार के कूर रही टाइम आबऽ के छलै हो बाबू। चलू रही कतौ नहीं ड्यूटी कही। अब गे खोले ना। एने बैठो। एने रे सार, ओ बाबू, बाबू, बाबूजी, हमरा थप्पड़ नहीं बिसराइयो। आ यार, हम तऽ लात नहीं बिसरबै, तऽ चुप। आगे कह आई गई त लेट कथी के लगे छौ हमरा त कुछ नहीं फुराइया। चुप हो, ना त कहि दै छी हम। ई त ना ना बुझाइया साँझे सुति रहलै। आगे कहे चली चलाई। गे उठे ना बुझाइया पैंटे धोतिये में नहीं कहीं हगा जाए हो पाओ। देखै त हो। करो कोई हाथ में। आहे जे जे हम कहबै उहे उहे बोलतै कहि दै छी। तू आ जे हिल बजबै से से हम बजबै। आई जबै त एक लाठी देबै हम लगा के। चश्मा के नहीं देखो। के कनी के बारी खोल ना जल्दी। ना ना हो हम अबै छी खोल कऽ मर्दवा मरि गेलै उ के के रे सर आबौ। आई गया आय एनी आता ले कुत्ता काट ले। तोरा मुंह में तऽ काटि लेलकौ। मुंह में हाँ चनन अति चूना चूना लगा देते हो ना। चूना के बोरा में घुस जा। सुनिए नहीं कतौ नहीं जीव टिक गई। के बाहर के लाने खोले चले हैं आय कते कहै छी हम। ये हाँ बताउ ना। हाँ हे हाँ। अहाँ चलि गेल छलियै ना। हाँ। हमरा नहि निमन लगै छलै। हमरो नहीं निमन लगै छलै। हे हाँ तऽ हम अपना भैया के कथी कहलियै? हाँ उ कतार गेलो की कतऽ गेलो? हाँ हाँ। अरब गेलियै। और हाँ यार हम देख हम कहले मलेशिया। सुनू ना हे हाँ। अपना भैया के कथी कहली? भैया हो हाँ। फोन केलकी तऽ भैया हो गाम वाली के भैया अरबियन खिलौना पठा देने से हे उ चलि गेलै हमरो पठा देना अरबियन खिलौना। तऽ हमरा भैया फेसबुक से सेंड कऽ देलकै। सेंड कऽ देलकै? कतऽ सेंड कऽ देलकै? आँय फेसबुक से। हाँ मोबाइल में महा जे चलबै ने कथी कहै लोक सब? ए, मोबाइल में सेट कर देलकै। कथी कथी कहै छै? सेंड कथी कहलियै? सेंड कऽ देलकै। सेंड कर देलकै तऽ तोरा घरे चलि एलौ? हाँ ओहि ला सार हमरा लगन नहीं पटबै एको गो मोबाइल कतबो कहै छी आइ गा तऽ सेंड कर देलकै मोबाइल द्वारा चलि एलै खेलौना। हाँ अरबियन खिलौना बड़ नीक वही तरह खेलै छलियै। कहाँ गया गे कहाँ कतऽ देख या गे कोनी है? या कहाँ या अरे वो भाई कहाँ दिखाई है? या है मर्दवा के कुत्ता काट लिए तऽ कहानो अरे नहीं जाई मर्दवा बुझाइ कुत्ता काट लेलकै। के बात के के बुझाइ साँझ में भीख लागि गेलै मर्दवा अपने मने आगे आय जना जना कर। अरे ये कैला हंसै छी? के होते ये सुनू ओ बाउ आगे आय सचो तनी एलिया ने आगे मोबाइल द्वारा मोबाइल द्वारा आगे खिलौना एते टाका एते सारे मोबाइल के टाका पठेलकै। ए फोटो कॉपी कऽ के नम्बर ली। हाँ ए दिमाग।